नमस्ते, नमस्कार एंड सलाम। कार्यक्रम प्रेम बीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। क्या बात है सर। दर्शक लोकनि, जँ अपने सब दिन भरि के थकान से पीड़ित छी, अपने के मूड ऑफ भऽ गेल है, अपने हंसऽ चाहै छी, तऽ प्लीज हमर ई वीडियो जरूर देखी। बात तो सही है। ताकि अपने हंसि सकी, अपने के मूड फ्रेश भऽ जाए। बेस, तऽ शुरू करै छी आइ के कार्यक्रम प्रेमी बीएस पी के जोक्स। अभी मजा आएगा ना भिड़ो। हम छी डॉक्टर ओतऽ, हमर घरवाली नर्स छै जतऽ। मजा आया। देखियौ केहन जमाना आबि गेल, केहन जुर्म सहऽ पड़ै छै। क्या बात है। ओतऽ अपने घरवाली के सिस्टर कहऽ पड़ै छै। ये समस्या है रे, क्या बोलने का। ओतऽ अपने घरवाली के सिस्टर कहऽ पड़ै छै। कहै छै, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। क्या बात। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। मेरी हड्डी टूटी वहां, जहां हॉस्पिटल बंद था। क्या बात है सर। मेरी हड्डी टूटी वहां, जहां हॉस्पिटल बंद था। पुलिस ने तो उसे पकड़ लिया, जिसके हाथों में गन था। क्या बात है सर, क्या बात, ये बात है। पुलिस ने तो उसे पकड़ लिया, जिसके हाथों में गन था। मुझे जिस गाड़ी में बिठाया गया, उस गाड़ी में भी पेट्रोल कम था। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? मुझे जिस गाड़ी में बिठाया गया, उस गाड़ी में भी पेट्रोल कम था। गाड़ी से तो मुझे नर्सों ने उठाया, गाड़ी से तो मुझे नर्सों ने उठाया, डॉक्टरों में कहाँ दम था। क्या बात है। गाड़ी से तो मुझे नर्सों ने उठाया, डॉक्टरों में कहाँ दम था। मुझे जिस बेड पर सुलाया गया, उसके नीचे भी बम था, उसके नीचे भी बम था। कहै छै, अगर ई पेट नहि रहितै तऽ दुनिया में केकरो से केकरो भेंट नहि रहितै। सही पकड़े हैं। अगर ई पेट नहि रहितै तऽ दुनिया में केकरो से केकरो भेंट नहि रहितै। हाथ हाथ में टाइम टेबुल सेट नहि रहितै। कहाँ से आते हैं ये? घर घर में ईमेल इंटरनेट नहि रहितै। क्या बात है। अगर ई पेट नहि रहितै। कैसा लगा मेरा मजाक? हाथ हाथ में मोबाइल के सेट नहि रहितै। क्या बात है। कोई केकरो से जेठ, कोई केकरो से छोट नहि रहितै। बात तो सही है। एकेटा घर में दू दूटा गेट नहि रहितै। सही पकड़े हैं। अगर ई पेट नहि रहितै तऽ ई दुनिया में केकरो से केकरो भेंट नहि रहितै। दुनिया में केकरो से केकरो भेंट नहि रहितै। एक दिन प्रेमी पीके के घरे गेले। पीके के 10 गो बच्चा। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। तऽ पीके के कहलकै जे रे भाई रे, तोरा घरे परिवार नियोजन वाला सब नहि अबै छौ जे 10-10 गो बच्चा छौ? बात तो सही है। तऽ पीके कहै छै, रे भाई, परिवार नियोजन वाला अबैत छै, परिवार नियोजन वाला अबै तऽ छै, मुदा छोट छिन बोर्डिंग स्कूल बुझि कऽ घुमि कऽ चलि जाइ छै। एक दिन पीके के दुनू प्राणी में झगड़ा भऽ जाइ छै। क्या बोला तूने? झगड़ा जे भऽ जाइ छै तऽ परेशान भऽ कऽ पीके एगो बाबा लग जाइ छै। ये समस्या है रे, क्या बोलने का। कहै छै, बाबा, आब हमरा एहि दुनिया में रहऽ के मन नहि होइए, हम परेशान भऽ गेल छी। गजब बेइज्जती है। कोनो उपाय ह तऽ हमरा बताब। बहुत तेज हो रहा है। तऽ बाबा कहै छै, रे बुड़बक रे, उपाय रहिते ताय हम बाबा नहि रहिती। एक दिन पी के स्नान करऽ लेल पोखरि दिस जाइ छै तऽ ओतऽ लिखल रहै छै जे दायाँ देखू, तऽ ओ दायाँ में घुमि जाइ छै। तऽ ओतऽ लिखल रहै छै बायाँ देखू, फेर बायाँ में घुमि जाइ छै। तऽ ओतऽ लिखल रहै छै जे आगा देखू, फेर ओ आगा घुमै छै। तऽ ओतऽ लिखल रहै छै पाछा देखू, फेर ओ पाछा घुमै छै। तऽ ओतऽ लिखल रहै छै जे अहाँ स्नान करऽ एलियै कि एम्हर ओम्हर चकुआइ लए एलियै। एक बेर पी के आर्मी में फॉर्म भरै छै आ इंटरव्यू देबऽ लेल जाइ छै। लाइन में लगै छै। जब एक दू गो के बाद में ओकर पार आबऽ वाला रहै छै तब पी के लाइन में से घूमि जाइ है। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। तऽ प्रेमी ओकरा से पूछे छै जे तोहर नंबर आबऽ वाला छलो, तब तू कैला घूमि गेले? बात तो सही है। एके दुए गो के बाद में तो तोहर नंबर छलो, तो घूमि कैला गेले? सही पकड़े हैं। तऽ पीके कहै छै रे भाई एकरा पाछा बहुत बड़का कहानी छै हम बहुत बात सोचैत में हम घुमि गेलियै। समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो। तऽ प्रेमी कहै छै की बात? तऽ कहै छै देख आइ जे हम इंटरव्यू दऽ दैतियै तऽ दूटा बात होइतै। क्या बात है। या तऽ हम सिलेक्ट भऽ जैतियै या छटा जैतियै। बात तो सही है। चल छटा जैतियै तऽ कोनो बाते नहि, सिलेक्ट भऽ जैतियै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हमरा कोनो युद्ध मैदान में लड़ऽ के लेल पठा दितै या तऽ कोनो ऑफिस में नौकरी भऽ जैतै। सही पकड़े हैं। ऑफिस में भऽ जेतै तऽ कोनो बाते नहि, युद्ध मैदान में जे नौकरी होइतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हम दुश्मन के मारितियै या दुश्मन हमरा मारितै। बात तो सही है। हम जे दुश्मन के मारि दैतियै तऽ कोनो बाते नहि, लेकिन हमरा जे दुश्मन मारि देतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हमरा जलायल जेतै या तऽ हमरा गाड़ि देल जेतै। मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार। चल गाड़ि दैतै तऽ कोनो बाते नहि छलै, जरैतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हमरा कोनो धार धूर में जरा दैतै या तऽ कोनो खेत में जरैतै। धार में जरा दैतै तऽ कोनो बाते नहि, खेत में जरैतै तऽ दूटा बात होइतै। क्या बोला तूने? या तऽ ओहि खेत में कोनो दालहन बाली उपजैतै या कोनो तेलहन बाली। दालहन बाली उपजैतै तऽ चल कोनो बाते नहि, लेकिन तेलहन बाली उपजैतै तऽ दूटा बात होइतै। बात तो सही है। या तऽ ओहि के साबुन बनतै या तेल बनतै। तेल जे बनतै तऽ कोनो बाते नहि, साबुन बनतै तऽ दूटा बात होइतै। ये बड़ी अच्छी बात कही आप। या तऽ नहाय वाला साबुन बनतै या तऽ कपड़ा धोए वाला साबुन बनतै। कपड़ा धोए वाला साबुन बनतै तऽ खैर कोनो बाते नहि छै, नहाय वाला जे साबुन बनतै तऽ दूटा बात होइतै। हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ। या तऽ ओ लेडीज लगेतै या तऽ जेंट्स लगेतै। चल जेंट्स लगेतै तऽ कोनो बाते नहि छलै, लेकिन लेडीज जे लगेतै तऽ की हमरा बर्दाश्त होइत? बेस तऽ आइ के प्रेमी बीएसपी के जोक्स एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में उपस्थित भऽ रहल छी। ता धरि देखैत रही अपने सब कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स। खत्म, bye bye, tata, good bye, गया।